बाप रे मैं गए। नया साल के करू की तैयारी की बंठी कनिया बच्चा देतै ना। नया साल के करू की तैयारी की बंठी कनिया बच्चा देतै ना। बच्चा देतै ना कि हमरा पप्पा कहतै ना रे, बच्चा देतै ना कि फेर पप्पा कहतै ना। नया साल के करू की तैयारी कि बंठी कनिया बच्चा देतै ना। नया साल के करू की तैयारी कि बंठी कनिया बच्चा देतै ना। बाप रे बुझियौ। मैं कहलियै गए। नया साल में जे एहि बेर बढ़िया जकाँ नया साल मनेबै आ से देखियौ, एक तरफ कऽ रहल छी नया साल के मनसा तैयारी रे, रे, की आ धऽ दोसर देला तरफ हमर बाप रे। कनिया के भऽ रहल है होनहारी। बाप। बुझियौ कि एहि बेर हमर नया साल चौपट भऽ गेल, चौपट भऽ गेल। हो बाबू, थकुच गे, की देलिया। भेलौ गे? आदि थकुच देलिया। 3 घंटा से आदिये थोपतै छाका। आँय? बाप रे बाप। चटतै ओहिमे जे गुड़ मिला कऽ एकरा पिएबै 2 गिलास। बाप रे। रे, हे, हे, हे। मैं गए पेरू फाड़ने जाया रे। गे पेरू फाड़ने जाइ हौ का? आय पूर महीना हौ तऽ पेरू फाड़तौ नहि, बच्चा होय वाला हौ का। बाप रे बाप, कोन दुख दऽ देला हाँ, रे मनसा रे, कोन दुख दऽ देला तू हमरा। हमरे तू ढेसा बजा बजा तू हमरे ढेसा। आय मर्दबा लंग जे अथी रहू ले मारि करै छै का, आ धिया पुता भऽ गेलौ तऽ कहै छै दुख दऽ देलकै। आय गे। बाप रे, माय गे। रुक रुक, पानि पी हाल। गे my, कथी भेलौ? हाल घड़ी घड़ी बहु के हमरा ठोटा सुखि जाइ है का, आ ई छौरी के कहै छी तऽ तखनी से आदिये थकुच रहल है। आँय? गे भरि दिन तऽ काम करते रहै गे छी। धोचिया गे, गे डाँड़ पकड़ के तू बेस बेस से हाँ। आए। अरे, ले, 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 ले। बाबू बैठे लगतै। देखियौ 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 देखियौ। बाप रे, मैं गई। गे गे दम धर ना गे। नहीं दम धर कनको होइए। दर्द के तू बर्दाश्त नहीं कर रहली हन। बाप रे आँय? बाप, एते ई छौरी जनमलै एते दर्द नहीं भेल चलते ते दर्द अखन भऽ रहल ये। जे हमरा बुझाइ एहि बेर बेटा होतौ तोरा तें दुआरे दर्द ज्यादा होइ हौ का। छौरी बेर में दर्द नहीं बुझली ना। आइ की भेलौ? रे ओ, ए, पेरू फाड़ने जाइए दर्द के मारे। बाप रे बाप। गे बाप रे, मैं गए जियब कि नहीं जियब। कखनी होतै से धिया नहि पुता से जाय। नहीं जाय, हम चाहै छी काल्हि होय कि आइए भऽ जाय। हमरा नहीं बुझाइ। एकरा में फसल छी ना, खेती पथारी देखै छै ना, माल जाल के देखै छियै। आइ ये सुनै छी फोफी के बाबू? की कहै छी? हमरा नहीं बुझाइए हम जियब। जा जा, एहन बात नहीं बाजू, एहन बात नहीं बाजियौ। अरे यही तऽ हमर बुढ़ारी के सहारा छियै का। अहाँ जे चलि जेबै दुनिया से तऽ हम हेहारू भऽ जेबै। सुनू ना। केकरा लऽ कऽ हम रहब, केकरा लऽ कऽ? आब एकरा कथी करिया? जे ओकरा यादी में जे है आदि गुड़ में मिला कऽ हाँ। है ना, हाँ। आ ढाई दी में के खेतब, देह में पावर होतै तब ना, जे एक बेर ताकत लगेते बत्ता छुइल के नीचा खसि पड़तै। बाप रे। जा, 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 जा। ई धरू न यौ डार के यौ। बुझियौ तऽ हमर किया यौ, कलर डार। पकड़ि रहलै हन गे? डार फाड़ने जाइए यौ। बाप रे बाप, मैं गए। लगा ताकत, लगा ताकत, लगा ना। अपना भरि तऽ बड़ ताकत लगबै छियै, लेकिन कहाँ छोड़बाइक लै यौ। बुझियौ। बाप रे। बाबू, डॉक्टर के आब बजा तऽ दो ना। ये डॉक्टर के हम ही बजा के लबियै। तो जो की ना होतै? जो ना बजा के लगा ना तू। नया साल के दिन आबि रहल है, जाइ छै सासुरे में 10 दिन बैठ के खेबै मुर्गा के टांग, मुर्गा के रांग, मछली, खस्सी के मीट, बैठ के आराम से खेबै। आ सालियो हमर कुमारे है, ओकरा साथे हाँ हाँ ही ही हूँ हूँ करते रहबै, कते मजा एतै। जाइ छै ससुराल में खूब मस्ती करबै, खूब एंजॉय करबै, मजा मारबै। बाप रे बाप, नया साल में गोरी तोरा चुम्मा हम लेबो। बाप रे बाप। खाली यही खाओ। की खिबै छियै? एहिमे घी मिलायल है का। खाली जे है मूंग के दालि के कहलकै खिचड़ी बना के खुआबे ला, खाली आ घी ऊपर से डालि देलियै हन। खायब तब ने देह में ताकत हो। आँय? नहीं निकला दे है यौ, यो मन जा, जा। करैया साबुदाना। देखी। साबुदाना के खीर बना के दे दो। नहीं होइए तऽ साबूदाना के खीर बनतै, मखानो के खीर बनतै, पहिले जे पंथ है से ना खायब। आँय? हाँ नमहान हाँ नीक रहू नीक रहू। केना केना आबे के भेल है गोर अचानक लगै आइ? छै बाबूजी। खुशी रहू, खुशी रहू, खुशी रहू। नीके रहू। माय के की भेलै? तबियत उबियत खराब है की? बाप रे बाप। जा, यहाँ के पता नहीं है। आय ए थोड़ी तू कहली ने नमहान के जे यहाँ जान है का। बुझियो बुझियो नमहान रे, यहाँ के सास दूजी बार जान भेल आ पूर महीना चढ़ल है का। बुझियो कखनी धिया पुता भ जेतै एकरा जे कोनो गारंटी नहीं है का। देखै छियै 3 दिन से लागल छियै का, अब होतै तब होतै, बुझलियै? आ एखन तक नहि भऽ रहलै हन। आ नया साल से नया साल के तैयारी करे के है। बाबूजी हिनका एको अथी लाज शरम होइ छथिन कि नहि होइ छै? आँय बूढ़ भेल जाइ है केना धिया पुता जन्मावे के एकदम शौक रखने ही छथिन अखन तक। जा हमरा एहन बात किया कहै छथिन का? आइयो अखनो मारबा छौड़ा छी का। आँय देखियौ तऽ नया नया कुर्ता सियलहुँ हन का। आँय हमरा यहाँ कहै छी बूढ़ बूढ़ ठठियो। हाँ तऽ इहे जवानी वाला ताव धेने रहू, धेने रहू। जकरा घर में कांच कुमार बेटी रहते भी जमे एतै, दोसर शादी बियाह करबै जमे होतै। एक तऽ हम छी, हमरा लोग चले नहि दै है लोग सब गाँव घर में। बुझियौ बुझियौ नेमान के बात से तकलीफ भऽ गेलै। आँय यौ किस्मते वाला के बेटा बेटी घर में जन्म लै है। आँय हाँ जन्म लै है, लेकिन एगो से दूगो। आँय ओनाहितो कहे कि हम दो हमारे दो। सरकार एक तरफ जे कहि रहल है कि जनसंख्या पर कंट्रोल करो, जनसंख्या पर कंट्रोल करो, अहाँ सब जे नंबर पर नंबर लगेने जाइ छी, जकरा नाती नाती रहते पोता पोती रहते से ई उम्र में बुढ़ारी में बच्चा पैदा करते। जा तऽ कहाँ ज्यादा है का? एहिमे हमर 7 गो भेबे के लेना ई 8वां है का। हाँ 4 गो छड़ा के स्कूल में होते अखनी, आ 3 गो हमरा सारू लंग है का। हाँ ये 8वां या पेट में है। तो ज्यादा कहाँ भेल? हम चाहे छियै 12 गो पूरा दिए। बढ़िया है, 12 गो कैला बड़ैया पूरा दियो, सबसे बढ़िया रह। अहे सबके कारण जे है जनसंख्या बढ़ावे के कारण भूखमरी भऽ रहल है, बेरोजगारी बढ़ रहल है, सिर्फ अहे सबके कारण। जा यो अहाँ के खुशी होय के चाही। अहाँ जे एलियै तऽ मिठाई के डिब्बा लेने आबे के चाही। आइ लोक सबके बटैत दैतियै, गाँवे शुरू करतियै चौके की पर। खुशी रह की मिठाई लऽ के वाला के देन है ना। सोचली कि नया साल में एलियै हन जाइ छी कर मुर्गा मछली ओतऽ खायब, एतऽ तऽ दोसरे टेंशन देख रहल छी। तऽ हमरा की कहै छियै? आब एहि बेचारी के जे नया साल में होनहारी छलै तऽ हम अहाँ रोकि देबै? आँय ओ तऽ हमहूँ बात सोचले भोरे भोरे सोचलियै जे केना की भऽ गेलै, नया साल केना मनेबै, एकरा केना देखबै। देखियौ रहि रहि के दर्द उठि रहलै हन। बाप रे। जीजाजी हाँ अहाँ ओरिया सब ओरिया का। आराम से बैठू। अब बताओ दीदी सब केना है? सब ठीक है, कने में दीदी बगिया देलक हन। बैठू आराम से, नहीं घुसब। हमरा तऽ कुछ समझ नहीं आबै है। सब समझ में आबि जायत। छठियार में यहाँ जरूर रहबै, बुझलियै की नहि? आ अखनी नहीं जाके अहाँ के घर। आब एतने हमरा रहि गेलै हन कि सास के धिया पुता होतै तऽ छठियार में हम रहबै, नचबै गेबै। यौ सरकार, ओ हमर बेटी जे काज करे लायक नहीं है, बुझलियै? ओ अपने काज में हिट बीट में रहे कन भरि दिन चूर भेल। भाई यहाँ आबि गेलियै हन तऽ कन आदिये थकुच देबै, कनि गुड़े थकुच देबै। ई बाप रे माय के केने छथिन? जा, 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 जा। हिनका कम से कम एको अथी लाज विचार है कि नहीं? नेमहान के किया तू पकड़ै छी गे? आँय नेमहान के किया तू पकड़ रहली हन? अरे मनसा रे, दर्द के मारे पेरू फाड़ने जाइया। की सोचने छली कि नया साल के दिन में जाइ छी ससुरारि, ओतऽ पर बैठ के 10 दिन मुर्गा मीट मछली खायब, आ से देखिए तब तऽ दोसरे आयल में आयल में भऽ रहल है। बाप रे। बाप रे, बुझाइए भऽ रहलै हन, भऽ रहलै हन। गे छौड़ी, गे धै सही जे हरदी थकुच के गुड़ में घोर ना, गुड़ में घोर। ले मां, ले मां, ई कटुआ के अपने घोर। दर्द बर्दाश्त करे। ई कटुआ खेल कर के धो के आ लाबू जल्दी। हम मेहमान भऽ के उहे जुठा कुठा कटोरा जा धुए ले। हैं? जा यो गर्मो पानी के जरूरी है यो कि बच्चा जखने होते ढाई से गर्म पानी में ओकरा धोबै। हां गे मैयो, गे मैयो, दर्द के मारे बाप रे बाप। बुझाइए पूरा अथी भऽ रहलै हन। पूरा सड़ा रहलै हमरा कनिया के। इहे सब करम बचि गेल छल करे के। जल्दी। अपने दर्द बर्दाश्त होइया, जरा लागे है पेरू फाटि जे। बाप रे। बाप रे। बुझाइए हमरा बहू के भऽ जेतै धिया पुता। हे भगवान, हे दादा, जिनका नीके नीके भऽ जाइ हा। अरे केने गेला रे मनसा रे? बाबू ना घी धऽ के पानि आनि देले, गरम पानी। बाप रे बाप। बाप रे, बूढ़ भेल जाइ है, नाक लागल जाइ है। बाप रे। पानी ला नहि पुछलक आ तखन से खटा रहल है कन। हैं? जेना बुझा जौन बन छियै तेनाहिते। बाप रे, छोड़ी के धर ना गे, बाप रे बाप। यौ ले भान, की कब तक यहाँ मुँह तकै की छी? कहै छी हमरा? रे अरिया में गरम पानि लाबू ना जल्दी। बच्चा होता चल देंगे ना पानी में धो देबै का। हाँ बाप ये थोड़ी गए कथी ये नमका भले जइला ना बच्चा के ना भी कटबै। गई मैं तो कपड़ा मरबे कपड़ा। करता गई धोचिया गई। ले दुकान पर से। गई मैं तो मरबे करता हूँ। की होत कहाँ से? ले बे गई बाप रे। रुक गए। गई। क्या जल्दी आदमी का थकवा से ना गए आ गुड़ में घोर ना बाप रे अकेला बाप रे की बाप। से नहीं जाए। ने गई बाप रे। डारो हमरा यौ धरे कतऽ गेलु डारो यौ? धरे पड़तै। यो कता गेलु यो बाप रे बाप। लिया गरम पानी। बर्दाश्त गरम पानी कर लिया। बर्दाश्त कर गरम पानी है दियो होतै का तकर बाद ना खनी नहीं भेले हां प्रो ले माँ। गई। एहन करू अरे जते जाय खाना वाला बर्तन से जूठा कुठा भेले हां बाप। जा के कल पर धो लिया। है, धो लिया हम बर्तन धोए ला यहाँ पर एली हन, जे जाओ बर्तन धोए ला। हैं? जा जो सरकार के करतै त घर में देखे नहीं छियै अहाँके साउस पड़ल है से। बाप रे अरे मन रे या त या दा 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 बाप रे रे बाप रे बाप रे बाप। दापना रे बाप रे पेरू फट क्या छौड़ी गे? एली कोन सुख है आ कोन दुख हमरा पड़ि गेल। ई ससुरारि में आके खेलक कोई आ जूठा हम धोब। ले मानियो। आब की भेल? ले मान।